सवाल के तऽ तखनी से पूछे कथी तऽ अथी कथी रे हो तू ई हमरा कहाँ ला के फंसा देला मंगने हमर माय बाबू देखत तऽ मार अरे कुछ नहि करतौ। हम ई सब कहियो पिए छी हमहूँ जे से पढ़ लिख कऽ पहिला दिन तऽ? तोरा साथे मंगल भाई पी रहल यऽ। पी न रे, इहो सब मौका बार बार नहीं आबै है। तो तऽ जनै छी कि हम यहाँ नहीं रहै छियै, पंजाब में आयो रहै छियै। भैया। हाँ। तोरे तोरे एगो जे से टमाटर बेटा ओकरा पढ़ावे उढ़ावे दू छौ कि तीन नहि? बिया एनते टा के डेढ़ जेना फुटिया के जे डेढ़ फुटिया। टमाटरा के? हाँ, हाँ। अरे मत पूछ, ओकरे पढ़ावे के पीछे तऽ हम एकदम भिखारी छी बनल। ओकरा चलते हम क्या कट्ठा जमीन बेच देलियै, 10 कट्ठा अलग बेचलियै, 5 कट्ठा अलग बेचलियै, 3 कट्ठवा छलै अलग बेच देलियै, ओकरे पढ़ाई के चक्कर में। अरे भैया, बाप रे बाप, आय हो। क्या साल के है वो तीन टा के हो? आय हो। क्या साल के है? 15 साल के, 20 कोन साल के। पढ़ाई पढ़ेला जे 10 कट्ठा 5 कट्ठा बीच गेल? अरे हेलो। कोन पढ़ाई कहे है? लील्टर कहे है, भिंडी लेटर कहे है, आर कथी कहे है, से सब पढ़ेने छियै। लील्टर गाँव भिंडी। में कोई ने अपना बेटा के पढ़े, से हम अपना बेटा के पढ़ाई पढ़बै छियै। हेलो, लील्टर भिंडी लेटर। हाँ, बड़ हेलो, तेज सुनियौ हमर ने। बेटा। आइयो आ जगिया तऽ कोनो एग्जाम देला जेतौ, हाँ। तहिया कहतौ कि बाबू हम ओहि चीज में पास भऽ गेलै, ओहि चीज में पास हो भऽ जाइ, गेलै। हाँ। लेकिन रिजल्ट देखबे ही नहि दै हमरा। हमरा ई लगा कोन पढ़ाई पढ़े जे रिजल्ट नहि देखा देखियौ। दौ? वो आए कि जे मास्टर साहब रिजल्ट रखने रहते, कल के बाबू हो एके दिन सब रिजल्ट देते फाइनल, इंटर के आ लेटर के। सबके एके भेल। हाँ। अच्छा भैया, एक बेर पैक घिंचावे के बाद जैसे बात होता है। चेस करना तो उठा ना। अरे बउआ। चेस। रे, चेस। तू तऽ पढ़ल लिखल छी, तऽ कनि छोरा के चेक करती की ना जे सही में एते पढ़ल लिखी ने। आ इंग्लिश देखबी, इंग्लिश तऽ धुरझार बोले है। ठीक है तऽ बेटा। अच्छा पैसा लगेबो, अच्छा पैसा आइ लगेबो। जे से जाइ छै ने तऽ आइ जे से हम चेक कइए लेब हाँ अपन यौ, बेटा के। चल ना, चेक कऽ ली तेरा। इधर से पी लै छी तीनू आदमी। आयो भैया। हाँ। तू जे ओ दुफुटिया बेटा के पीछे एते पैसा बर्बाद करता, जे ओकरा से कोन छौरी बियाह करता? बियाह करते, पढ़ि लिख लेते, नौकरी सरकारी भऽ जेतै तऽ 50 गो कुटुम्ब वाला एतै रे। तें दुआरे तऽ ओकरा पीछे पैसा हम खर्चा करै छी। आयो, हमरो जे है से 5 गो धिया पुता है कन, हमरा में तऽ नहि एको गो जमीन जायदाद बिकल है। हाँ। ओकरा पढ़ाइए हम तेहन पढ़बै छियै, कहै बाबू हो काल्हि उ वैकेंसी भरबै, बाबू हो काल्हि उ में फॉर्म भरबै, बाबू हो काल्हि उ क्लास पास केलिए हन। आ सब आइयो ने मुझे पैसा दै आइयो छियै। भाजी, आँय? अहो पढ़ल छियै, रोज एग्जामे कहीं होले हन तऽ सुनलो एकर बाप कहै जेहने छै बाप ओहने छै बेटा। आयो बेटा भैया, बर्बाद हाँ, करे पर लागल अथी, छै तो आ बाप बर्बादी के अपन बेच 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 के खेती अपन ओकरा देने जाइ छै। आयो भैया, की? तू अपन 1.5 फुटिया बेटा टमाटर लाल के कोन कॉलेज में पढ़ावे छौ? अरे कोन छलै कना IPCP कथी कहै छलै से वाला कॉलेज में। बकरी इंजीनियर कॉलेज में। चरवाहा विद्यालय नहीं होई हो? हाँ। उहे चरवाहा में। बाप बाप रे भाई, चरवाहा विद्यालय कहाँ है यो? हम तो आइ पहिला दिन सुनै छी। हमरा देखलपुर के सुनबो कोना नहि पर नहीं है फैक्ट्री तर, पेपर मिल तर। उम्हरे जे है से पढ़े तो। हाँ, ओहिमे के कोई नहीं जाए, खाली हमर बेटे जाए, अकेले मास्टर पढ़बे ओकरा अकेले में। अरे बाप रे भाई, कोन कॉलेज है ओ जे अकेले पढ़ावे है कन? एहन कॉलेज तऽ हम पहिला बेर जे है से देखलिए हन। हाँ, उठा ना तू सब, उठा ना। हाँ, उठावे छियै। कन चेक कऽ लीहे बौआ, तोरा बारे में बहुत ही सुनै छै तू पढ़ल लिखल छी। आइ जे से चेक कइए आ लेबै। तोरा सामने में तऽ हमर बेटा धिया पुता है, हाँ। तखन जांच लीहे केहन है नहीं है की। आयो भैया, हाँ। हमरा तऽ लागे है तोहर बेटा पढ़ाई के नाम पर तोरा जमीन सब बेचबै है आ बर्बादी करे है पैसा से। से बात नहीं कही, हमर बेटा बड़ चालाक है। अच्छा, सब काम कऽ लै से है। तऽ आइए फैसला हो जेतै, अहाँ चेक करबै कि सही में पढ़ल पढ़ै है कि खेल करै है। पढ़े में कोई ओते ओकरा से कोई तेज नहीं, टोला मोहल्ला में ओते दूर में कोई तेज नहीं हमरा बेटा के। आयो भैया, आँय? तोहर बेटा जे से अकेले पढ़े है कि कहूँ 5 गोरा के साथो पढ़े है? अकेले पढ़े है। हाँ, तो अकेले में की पढ़े है? ओकरा मास्टर अकेले से टाइम दे है, पैसा ले है कनी एक टाइम के 5000 रुपया ले है महीना के। बाप रे बाप, कोन मास्टर पढ़बे? पता नहीं, ई तऽ पहली बार जिंदगी में सुनै छै ई मास्टर के 5000 आ ई रुपया। टीचर के नाम। आ वो कोन कॉलेज कल के आ रहे? कॉलेजो के नाम सुन के आश्चर्य लागै। कोन बकरी कॉलेज? हाँ, नहीं। ना, चरवाहा कॉलेज। हाँ। लेकिन तारी एकदम मस्त हो, मिजाज हिला देलको। आओ भैया। हाँ। तो तो 1.5 फुटिया बेटा टमाटर लाल हा से घर के काज उजो करे है कि नहीं? कोनो काज नहीं करे है, कहे बाबू हम पढ़वा लिखवा इंजीनियर डॉक्टर बनवा तो हम काम काज नहीं करबा। तो उ दूगो जे गाय पोसने छा जे ओकरा के देख? हमर बहू नहीं है, भौजी जे लगतो तोरा से। हे यौ, नहीं देख जानल अहाँ देखने छियै एकरा घर पर एक दिन हम गेल छलियै ने, एकरा बेटा के काम की करते बेचारा, उंगली सब तऽ एतनी टाटा है कर चले है थुलुल थुलुल रे कऽ के उंगली चले नहीं है। देखियौ, हमर बेटा लक्ष्मी है लक्ष्मी। हमर बेटा जे जन्म भेल छलै तऽ 3 कट्ठा जमीन खरीदने रहियै 3 कोनवा वाला 50 वाला। अच्छा ई बताबा हाँ। कि तोरा बेटा के जे लऽ के जाइ छौ मेला ठेला में तऽ गोदी में रखने रहै छह कि पैदले चलाबै छह? कुआं काख में रखने रहै छियै, नहीं तऽ कहाँ पर बैठा लेली। नहि तऽ पैदले चलता तऽ पिसाइए जेता लोक के पैर से। भुतला जाय, एक बेर मेला में भुतला गेल रहे सोनपुर के मेला में। हमरा बुझाय देखलियै। एते स्पीकर पर अलाउन के लिए कि हमर टमाटर बेटा खो गया, हमर टमाटर बेटा खो गया। तब मिलला? हाँ तब जाके मिललै। एके गो बेटा है? एके गो है दर दुनिया में, भगवान देलकै कहाँ। तब ने जन्मा हो या कौन? आब नहीं होते, मौगी के खराबी भऽ गेलै। हमरा तऽ लगला तोरे में खराबी आ। हमरो लागे एकरे में खराबी है। तब उ है बहू के फुटिया बेटा है दोसरा कना। केकरो यहाँ नहीं भेज के देखे छ। तऽ कोसिया किया ने बहू के लगा दै छै? उठा ना तू सब मुँह तकै छै। आब भऽ गेलै की? चल बौआ कन चल, हमर बेटा के चेक कऽ लिहे कते हाँ, पढ़ल हाँ, लिखल। चला। कल लिखा पढ़ा के देख लेबही ना तऽ हमर आत्मा के संतुष्टि भऽ जायत। चल चला चला तू जैसे तोरा बेटो के पढ़ा देता आ तोरो कुछ ज्ञान ओहिमे बता देता कि तोहर बेटा सही पढ़े या कि खेल करे। चाचा हो पाइ काल्हि खुना दऽ देबा। कै गो रुपया भेला? काल्हि लेबा तऽ दऽ देबा। जाइ छिया काल्हि खुना उठाउने चले। हाँ हाँ चल चल। तब टेंशन की बात छै? टेंशन कोन बात? काल्हि दऽ देबा पाइ एक बोतल के। मुझे 9 लाख मंगा दे रे ओ सैया दीवाने, तुझे मैं तुझे मैं तुझे होने से लगा लूंगी ओ सैया दीवाने, मुझे 9 लाख मंगा दे रे ओ सैया दीवाने। भैया ये घर आओ। हाथों में झूमर कानों में झुमका प्यार में पायल लिया हाथों में ओ कंगना, मुझे 9 लाख मंगा दे रे ओ सैया दीवाने, मुझे 9 लाख मंगा दे रे ओ सैया दीवाने। आबि गेलियो, आब तोरा भौजी के बजबै छौ की? हाँ बजाबा। ये घर है तो। कहाँ गेली? हाँ इहे घर भेलै हमर। आई हो कहाँ गेली गे? पेंटिंग आर कऽ लेला हन। कतऽ छलै? देखियौ देखियौ ई भेलै हमर बेटा। अच्छा ये आके बेटा फुटिया देखियौ देखै छियै अंग्रेजीए में गाना गाबै है, इंग्लिश में तऽ बुझियौ मत कते तेज है कंठी। एतनी टा के तऽ हइए है, आ बेम जकाँ नाच है, देखियौ ने। आयो यहाँ हाथ देने रहियै। हाँ एना कथी लए घूमै छी? बैठ के पढ़ ना। बैठ के बा पढ़ पढ़। एकरे पढ़ावे के चक्कर में देखै छी घर आर नहीं बनेलियै हन, नहीं तऽ सबके गांव घर में कोठा के घर भेलै, लेकिन किया एकरा नहि घर आर पढ़ावे के बनबै छी चक्कर तऽ? में पैसा बचतै तब ना, सब पैसा तऽ एकरा पीछे ढुलेने जाइ छियै। घंटा के दू फुटिया के इंग्लिशे में चक्कर गाना में गाबै खेती इंग्लिशे में गाना गबै हेले भेले हेले हेले छेले हेले भेले करैत रहै है। अब ई के मतलब की होय जे हमरो नहीं पता। आइयो। हुलुलुलु से बेले छेले ई तऽ। हुलुलुलु से एलै हन पढ़ि के ना। अच्छा आयो ओ दुआरे भैया हुलुलायल है। हमेशा उएह पढ़ैत रहै। खाली उहे आइ के बाद देखी ना कॉपी सब चेक करी ना। आयो भैया आए देखियौ। पूछी पूछी आइ चेक बौआ कन चेक कऽ ली हमर बेटा के। हाँ हाँ आइ चेक के कऽ लियौ। कते पढ़ल लिखल है जे तू तऽ पढ़ल लिखल छी। देख लै देख लै देख देख लै लै छियै। देख लै नीक जकाँ हमरो देखियौ। सीना गर्व से ऊंच भऽ जेतै। देख लै देख लै। अच्छा देख लै छियै। पढ़े में तऽ बुझी तेते तेज, गांव घर के टोला मोहल्ला कह कि बौआ आयो भैया। मंगला के बेटा टमाटरा देखिए टॉपर एते सब चीज में, ओ इंजीनियर भैया। में डॉक्टर में। हाँ अब तो तोरा पीछे जे पढ़लका से पढ़लका। हाँ हम एकरा से एके गो सवाल पूछबो। एगो नहीं तू 2 4 गो 10 गो पूछी। हमर बेटा टैलेंट है, मूर्ख नहीं है। अच्छा तू हमर बात सुना ना। की? अगर हमर अगर एगो सवाल के अगर जवाब द देलका हाँ तो समझ जेवा कि तोर 15 कट्ठा जे जमीन बेचला हन उ तोहर जैसे ऊपर भ गेला। देख ली देख ली पूछ ली पूछ ली। एके गो सवाल। हमरो कम से कम आत्मा संतुष्ट भ जायत। अहाँ देखियौ ने। आयो भैया हाँ तू एते सुंदर, तोर घरवाली एते सुंदर, आ ई सुंदर सन के कारी खटखट केना तोर बेटा पैदा होला? रे बौआ तू नहीं समझै छीही। तऽ जै समय में हम बच्चा दुनू प्राणी जे सुतलियै हाँ। तऽ हमहूँ गरम हमर है, बहुओ गरम। छोड़ा ना। आ बीच में बच्चा जरि गेलै तऽ उहे चलते काला भऽ गेल। ओ बौआ टमाटर लाल ई जैसे बौआ बतावा ई कथी लिखल है? अथी छै लिखल। आये भौजी हाँ आ ई अहाँ के टमाटर के कपार केना कटल है? बौआ ई ये क्वेश्चन बौआ, देख की कहब? देख के ओइ के बाद मोर पढ़ गाछ के पर बतावा ई से बेटा कथी जीत लिखल उएह है? से कपार अथी लिखल फुटल? हाँ बड़ पाइ रे लगल। बताही ना कथी लिखल, एते पढ़लियै देखियौ तऽ लिखलियै पढ़ा। बताही। लिखल छै। पढ़ियौ ना बकलोल कहीं ओ के। थोड़ो अथी क्वेश्चन जे है से आंख चियार के एना क हाँ के हे एना क के एना क के देखियौ एना क के एना क के दुन्नू दुन्नू। रे बताही ना एते रुपया तोरा के पीछे ऊपर खर्चा केलियो अथी कथी छै लिखल है? लिखल, अथी अथी रे कथी अथी रे बाप रे बाप रे बाप कपार फोड़ के मर तोरा जाए 10 गो रुपैया देबो सही सही पढ़तो कथी लिखल छै बेटा अथी लिखल ए बौआ देख ए, तऽ हमरा के दिमाग के ए, पागल ए, कऽ सुना, देलक। ए बौआ तोहर बाप में बड़ी कठिन से तोरा पढ़ेलकन भैया से हम पूछलिए बड़ी दुख भरी कहानी है 10 कट्ठा जैसे जमीन बेच देलका तोरा ई पढ़ावे में आ तू एगो सवाल के जवाब नहीं देवा तो सीना पर- बता बौआ कथी लिखल है? ठीक से रे पढ़- बाज ना रे कथी लिखल है बतावा बाज ना रे देख के बोलही ना क्वेश्चन कथी लिखल है की छै लिखल कथी छै ने ने जी अब त हरासन के त पढ़लियो कथी ला पढ़ एना नहीं सुधर तो एकरा कर छी हे भौजी ई तऽ जमीने जथा बिकल उठी ना। ओना नहीं सुनतो ओना नहीं सुनतो तब बात उठा ता उठा ना उठा अरे बता कथी लिखल है अथी लिखल सही से बात बाप रे बाप रे देखी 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 मार बता सब तोरा पढ़लिए लिखल है यार एते रुपया खर्चा करे तोरा हम भिखारी बन गेली झगड़ा फंसा देलिए अपना सब चलू बता भाग भाग कथी लिखल चल पता चलि जेतै तऽ हमरो हम सब हम ही रह घर में तू ही रह देखी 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 नहीं मर गेल यौ सार मर नहीं मर गेल देखी देखी कथी ला मारे तोरा पीछे हम कंगाल भऽ गेली तोरा चक्कर में हम घर ने बनेली चक्कर में हम भिखारी बन गेली टोला मोहल्ला के सब पछरे मंगला बेटा के कहाँ पढ़बै छी तऽ हम कहले चरवाहा विद्यालय में पढ़बै छी हुलुलुलु में आ से ऐसा सब आदमी कहैया केहन हमरा कपार में सटि गेल नाक कान कटा देलक की पता छोरा फूलचंद में जेते पढ़ल के लिखल के एकटा सवाल के तऽ तखनी से पूछे कथी तऽ अथी कथी रे बता ना भे कथी लिखल है कथी ला चिचियाइ छियै आँय? दोसर से पूछियो ने दोसर से दोसर से पूछे सार पढ़लियो तोरा पूछे दोसर से कहि देलहुँ ने दोसर झगड़ा भऽ से। जायत हमरा साथे अहाँके ना कान कटा देलक की कहते दुनू छोरा जेते गांव में तऽ कहते जे मंगला के बेटा कथी पढ़ल रहे एकरा चलते हम क्या कट्ठा जमीन बेच देलिए 4 कट्ठा दे देलियै 5 कट्ठा हाँ कते देवी दुर्गा हम ढारलो हना कोन कोन काली महारानी आर के सबके तब जाके एगो हाँ तऽ तू रखने रह रह। हमर ख्वाब छल जे डॉक्टर इंजीनियर बनैती प्रोफेसर रह दे हमर बेटा बाप दरोगा बनैती आईपीसी ऑफिसर बनैती से हमने कोनो शौक हमर पूरा भेल नहीं बनते बड़का डॉक्टर तऽ बकरिये के सुइया देने एकटा सवाल एकरा बताबे में की जाए हम सब तऽ मूर्ख चपाट छी ई तऽ कम से कम बतेते जे कथी लिखल है अभियो बताओ ने बौआ कथी लिखल है हटना गे कथी लिखल है बौआ बस तऽ कथी लिखल है अथी छै लिखल देखी हम पागल भऽ जेबै कपार हम फैलू लाल तो कहलक तो दोसर से देखा लेला तऽ देखियौ ने दोसरो से कहाँ कोई है कर कोई एबो करती के तब ना पूछती किया बाप एकरा पढ़ा लिखा के हमरा कोनो कते फायदा मार नहीं भेलै मारलक हमरा बेटा के क्लास के क्लास ढहबा देलियै पाइ दऽ दऽ के लील्टर में गेलै भिंडी लेटर में गेलै तैयो देखियौ एगो सवाल के जवाब नहीं दऽ रहल की भेलो मंगल भैया कोन ला हल्ला तू सब कर छो बौआ कने एक मिनट आता की भेलो तर बौआ देखी तै पर कथी लिखल है भैया एहि पर तऽ अथी लिखल है अरे कथी लिखल है बता ना ओ अथी लिखल है तू पागले छे ओ अथी ये लिखल कथी लिखल है सब बताहे छे खाली एकटा हमर बेटा मूर्ख है तू मूर्खे चौपट छे ओ अथी लिखल है कथी लिखल तो है हमरा सही बोलो अथी लिखायल है का फेर देखी इहो कहे अथी देख से लिखल है बोलिए यौ अहाँ अपने बात के तखन से हुकने छियै हिनकरो पापा तऽ बड़का स्कूल में पढ़लकै रहे बड़का टा के स्कूल है तै स्कूल में ई झूठ थोड़ी बोलतै इहो उहे बात बाजि रहल है जे हमर बेटा छोरा बाजि रहल है पूछे रे कथी लिखल है बौआ सरिया के पढ़ के देखियौ तऽ हमरा नहि कथी लिखल है? हम सब छी पढ़ू अथिए तऽ लिखायल है अथिए फेर कहै है अथी एकटा हमर बेटा पागल है मूर्ख है कनि इहो मूर्खे पागल है चलि एलै कन तू सब खुद मूर्ख आ दोसर तेसर आदमी के बजा के ला तेसर आदमी के बजा के ला न रे केकरो जोता- देना बौआ बजा के केकरो बजे नहीं आता तेसर कुत्ता से लैया जाओ रे ने बाज न रे बाज न रे कथी लिखल रे कथी लिखल रे कथी ला मारने जाइ मार छै कम तोरा पीठी कम से सोहि देबो जते रुपैया ना होला गेलो ना हमरा बेटा में तते हमरा बेटा के तखन से खून कइने छी की भेला हो कैला हल्ला करे छा तू सब सुते नहीं दै छा चैन से कभियो नहीं रहे दै छा बौआ कने में देखी तऽ कथी लिखल है बुझना है बता दे की लिखा हो इमे अथी लिखल है फेर देखी इहो बताहे निकल गेल रे में कथी लिखल है हो देखा तोरा समझ में नहीं आवे ई अथी लिखल छै कथी लिखल है अथी लिखल छै फेर देखी तू हमरा पागल करबे कि सब मूर्ख चपाट हमरे अंगना में चलि आबै छै हो भैया की तोरा कोई गलत सिखा देलका गलत फहमी के शिकार भऽ गेला तू तोहर बचवा सहिए कहि रहला अथी लिखल छै कथी लिखल है अथी लिखल छै अथी लिखल है हाँ अथी हाँ अथी लिखायल है अथी अथी हाँ। अथी लिखल है हाँ अथी लिखल है देखियौ ने कतऽ कहाँ से उठा कऽ फुलचनवा के लऽ एलियै हन आँय आ बहक पोता कथी लिख कऽ चलि गेला सब हमर बेटा सही सही पढ़ै छलै तब घर में झगड़ा लगा देलका उ तोरा आँय झगड़ा लगा के चलि हाँ। गेल छौड़ा। मारो बैठलो बे मतलब बुझलो? सही बोले छले त प्यार दुखा ये लेल कोई आदमी कि बच्चा के साथ माँ बाप भी पढ़ल लिखल होना चाहिए दू ज्ञान होना चाहिए। उ छोरा फूल चरमा के, उ छोरा ब्यूटिया छोरा के हमरा मूर्ख बना के चल गेलै, घर में झगड़ा लगा के चल गेलै। ओहि के चक्कर देख फूल जैसन बाबू के चार चोरी के मार मारली। जाओ। वाह, नहीं, हाथ फुला देलियै अहाँ। उ सार सब के जाइ छै खोजे, कतौ मिले रास्ता में तऽ चार चोरी के मार मारबे। नानी याद ने परा देले तऽ हमरो ना मंगला ने। बौआ जा जा। ओ बौआ मंगल तू भैया। सब जो। जाइ छी आब। तू स्कूल में एडमिशन करा ले, तू नहीं पढ़ल लिखल जब मतलब के मार ले। की करबी बौआ, सही बात कहे कि बाल बच्चा के साथ साथ एक बेर अगर बाप बुढ़ारियो में पढ़ माइयो लिया। बाप जे शिक्षित रहता है तऽ एते दिक्कत नहीं होते। पहले जाके सार फुलचनमा के खोज तत मारे मारबै हम, नानी हाथ दिला देबै। चल, बाबू के मारलक, तेल लऽ के मालिश कऽ दे।